मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। हरेक माल 500 टका, साया के कपड़ा, ब्लैंकेट के खोल, तकिया के खोल, सब है सस्ते में। अभी जाई जाओ, हरेक माल 500 रुपया। जाड़ा के कपड़ा लू, गर्मी के कपड़ा लू, बरसात के कपड़ा लू, सब कपड़ा सब है। घर छाड़े लागी बरसाती लियो। अभी जाई जाओ, हरेक माल रंग बिरंग के कपड़ा है, एकदम सस्ते में। अभी जाई जाओ। हाँ, रुको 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 रुको। भौजी, कपड़ा वाला आयल छै, कपड़ा लेबही? आओ ना, आओ। रुको ना, कथी बड़ा? कपड़ा वाला आयल छै। हरेक माल वाला है ये। आ, रुकू, काट करे छी। आबा ना काटे में। कथी सब छौ? कथी सब लेब? फलियो छौ? फल्ली है, तकिया के खोल है, सिरक के खोल है। एकरा गर्मी में पहनू, जाड़ा में ओढ़ू। हाँ, पानी तिरपाले पहिनतै गर्मी में, जाड़ा में। तिरपाल छत पर धरू। धान कहै छी, कुतरिया के खोल के लागे। हाँ, धान कुतरिया के लागे एकदम तिरपाल सॉलिड है। आई तन्ना सब छौ? हाँ, तन्ना है। केना दाम रखने छौ तन्ना? पसंद करू ना। ई पियरका के केना रखने छौ? पियरका के? हाँ। आ, रुक जाओ। हाँ, पहले दाम मोलाबे ना, केना खोली छा, रुका ना पहले। आ, ई पियरका? हाँ। एकरा यहाँ के पड़त, रुक जाओ। हाँ, एकरा यहाँ के पड़त 350 रुपया। हाँ, उ कहै छौ हम हरेक माल वाला छी। 350 आ ऊपर से 350 रुपया देखियो ये। ई 4.5 जनिया है, एबे 4.5 आदमी सुत सकिया। तो चार गो पचजनिया सियार। कहिया आता है? पचजनिया के तो है, उहो है ई तरका। हाँ, उ नहीं बात करे ना, ये एक के केते दाम ई देबो? 4.5 आदमी वाला है, 350 रुपया पर 4 गो सियान सुतै या एगो बच्चा, 4.5 आदमी वाला है। आ कौन तकिया में आ कौन सी अथी में कत के है, ये में नहीं सुती 4 आदमी, पाँच केते आदमी। देखै छै धिया पुता न रहै छै भेल तऽ दुए प्राणी सुती तऽ सोहरायल रहै छै, आ एहि में तऽ नहि सोहराय। हाँ, उल्लू समझै छै हमरा सबके। ए उल्लू अहाँ सबके कैला समझब, अहीं सबके लगे तऽ हम सब छी। तै पे एते महंगा हे, छै। इहो बड़ छा, देखै छी, हे, लेबै? देखियौ ने, मोती लागल है। मोती सोती हम ई नहीं के है, लै छी। ननद है? हाँ। एकरा पर तऽ पूरा लह लह करत। हमर ननदी मैची तैची नहीं पेर रही है। देखै छियै हम की हाँ। पिन्है छै, उ नहि पिन्है छै। पर उ तऽ शहर ओहि पर में। बड़ी मोट लगै छै, पेनू में बड़ी ई सुट वाला मोट लगै छै। एहि पर बड़ी सुट गुण लागत। मॉडल जमाना के कपड़ा छियै। डर लगे है। हाँ, बाहर रही ना, गांव में अभी तो ठंडी लगी है। बाहर रहै छियै? हाँ। कोन देश? हाँ, देश में नहीं, शहर में रही। ओ शहर में रहै छियै? हाँ। ए, लिउ ना, लिउ ना, लिउ ना। कहाँ एक दाम बेरी मिलै छौ? गाँवो घर के कपड़ा लऽ के शहर में जइयो, देखियौ शहर के आदमी सब की की कहत अहाँ। लिउ ना, शहर में एकदम पहनबी तऽ पूरे लह लह करब। ए एहने कपड़ा पिन्हबै फटा कंपनी के? हम नहि पिन्है छियै फटा कंपनी। आई रे बा, ई फटा कंपनी के बुझाइया? ये जे है से लय आबै छै दुकान में आ झाँप तोप के रखने रहै छै दादा सबके। कथी? बाबो जिंदगी में एहन कपड़ा नहीं बेच सकबा आ बात करै छै। बाप जिंदगी के बात छोड़ू, बाप जिंदगी पे कैला अहाँ चलि जाइ छी? हमरा जिंदगी से बात करू ना। तऽ अहाँ अपना जिंदगी में नहीं बेच अहाँके सकबा। एहन कपड़ा कतऽ मिलत? यहाँ दुकान में टाल लागल भेटै छै। दुकान में अही कपड़ा के 300 के चीज के 600 रुपया लली दुकान वाला तऽ बड़ बढ़िया। कपड़ा नीक दही कि ने? कपड़ा इहे रहै छै, शटर के भाड़ा काटि लैया, स्टाफ के भाड़ा काटि लैया, अपन भाड़ा काटि लैया, लाबा आबा जाय के भाड़ा काटि लैया, नाश्ता तू पानी के नहीं काटै छै। हाँ। साइकिल के भाड़ा, अपन नाश्ता के भाड़ा, अच्छा, रास्ता में आबऽ के भाड़ा। ई कहू अहाँ 50 रुपया कम में दू, लेकिन ई क्वालिटी अहाँ के कतौ देखियौ। हाँ, छोड़ दे, तोरा जरे नहीं पड़ते, चल। हे हे, बोली पर केला खराब कर ला ला लो। देबो 200 में? 200 में? हाँ। ए जेना बुझाइए कोबी किनिए 200 में। तब जा, चलो चल। दोबी की केहन है? हे, ला ला लो, अभियो कहै छी। कहै छी 200 में देबो। हे, जाओ जाओ। ए, दुनू ननद भौजाई एके रंग के बुझाइए। हाँ, ननद भौजाई कथी? साइकिल पर टेक देबे से बुझ राख। ननद भौजाई कथी है? नहीं पसंद पड़ले नहीं ललके। आई रे, आखी से कोनो खराब बात कहलिए? देखो देखो। कथी खराब बात? नहीं खराब तऽ कहला, ननद भौजा कथी छै? कहली ननद भौजाई एके जगह है से एके कह। जगह है, एके मुक्का मारबे कि ना सठियाइए देब। हाँ, तोरी के गाँव में आबै छै, मौगी अहाँ मारि से के बड़ चलि खराब आदमी बुझाइ छी। ए हट। सामान छै खराब? हाँ। महग में दै छै, हल्ला करै छै, हरेक माल हरेक माल, लेकिन एते महग में दै छै छै तऽ नहि। हरेक माल अहाँके सस्ता कतऽ दे? ए, दुकान कोनो कमी है? इएह बुझ गेलियै अहाँ सब जे हमरा बोहनी खराब कैलियै अहाँ भरि दिन तऽ के। कैला रुक लगा जाओ ना। ए, रुकली की रुकैली? हे, रुकैले तऽ सामान लेबे लागी की? हाँ, जाओ जाओ। चलो चलो। हाथी जका देह लऽ के जे है से अभी कपड़ा हे, संभाल के बोले हमरा ननद के बारे में, कहियो देखो पहिना। हाँ, सोच के पहिना। देखो। जेना पानि आइ एकरे लोक आबै छै देखे। हाथी है तऽ हाथी जकाँ ना कहतै। आ तू कथी छै बैल? एगो हाथी है, एगो लुखी है। देखी एके थी मारबो कि नहीं सब नंबर निकाल हैं? देब। ओना नहि करू। हमरो गाँव में से छै, आइ छै ने कपड़ा के व्यापारी करै ए छियै। त गांव में तोरा घर हमर घर नहीं है। की कहली? हाथी कहली सकबी हमरा से? सकबी ओए। सकबी हमरा से? सकबी? हे, गोर लगै छी ओ दादा। लड़ हमरा न जोरे लड़। अखनी से हाथी या कुछो बजली ना त मुड़ी पकड़ ना ना ना, गोर लगै छी। हम बुझि गेली, ए हाथी में, ए ए ए हाथी में दम है। हाथी कहबी ना त सुर में लपट के उठा के पटक देबो। बुझि गेली, बुझि गेली कि यहाँ सुर में लपेट के फेंक देबै। गोर चल लगै छी, चल जाउ। संध्या चलो। की गमै छी? शहर में रहै छै त बदल नहि छै। मुड़ी पकड़ के देबो ना तब बुझिया। हाँ। चुपचाप चल। हाँ, हमर मुड़ी मुरई है जे आड़ि दै छियै। हाँ, पूरा तऽ समझ के अड़ता। ए गोर लगै छी, अहाँ सब जाउ। हाँ तऽ जाउ। पता जाउ। आए दिन से गाम में देखबे ओकरा अंगूर। अरे बा, जेना गाँव एकरे रहै। हाँ, हमरे गाम। आ, जाउ ना, जाउ ना। रुकने नहीं चाही तोरा। जाउ जाउ। ओ बाप हो, एकर बाप कथी खा के जलमाने हो दादा। रे बा रे, केहन हाथी जकाँ है, बातो करै छै हाथिये जकाँ, कहै छै सूर जकाँ लपेट के फेंक देबै। सूर तऽ हम नहि देखलियै। भागैत है टोला से। केहन मौगी है ना है।